अच्छा, जेना अपने कहलियै कने काल पहिने जे मधुप जी पर शतक 101 कविता लिखल, तऽ कालजयी कवित्रयी मे तऽ 35 टा कविता आयल छनि हुनकर हुनकर हुनका पर लिखल गेल। ओहिके अलावा जे आओर कविता सब छै ओहो संकलित कयल छै। हँ, तकर अतिरिक्त करीब 63-66 टा कविता जे कालजयी कवित्रयीमे छपबासँ वंचित रहि गेलै तकर संकलन हम मधुप गुंजन सेकंड द्वितीय खंडसँ जी जी करीब करीब प्रिंट करा लेलहुँ हँ, प्रकाशन नहि भेलैए। ऑफिस कॉपी एकटा राखि लेलियै हँ ताबत तकर। एहिमे कोन तरहक कविता सब छै? जेना पढ़िए जी, अपने के कविता अपने के मुंह से सुनबा में कने अलगे अलग आनंद देते। मधुप गुंजन द्वितीय खंडक आमुख सुनल जाओ। राग भरल अनुराग प्रबल अछि मधुपक गुंजन, भाव स्वभाव प्रभाव विमल अछि मधुपक गुंजन, काव्य शास्त्र अनुरूप लिखल अछि मधुपक गुंजन, शब्द में अछि माधुर्य सरल अछि मधुपक गुंजन, पुष्प पराग सँ संपोषित अछि मधुपक गुंजन, मानस सर सरोज विकसित अछि मधुपक गुंजन, पंडित आम जनक मनोरंजन मधुपक गुंजन, मंडित काव्य मंडित काव्यक सब गुणगण अछि मन मधुपक गुंजन, परंपरा दिव्यक अनुमोदन मधुपक गुंजन, अंध आस्था रूढ़िक भंजन मधुपक गुंजन, नीति रीति आ सुमति समर्थन मधुपक गुंजन, कुपथ कुसंगत कुमतिक भंजन मधुपक गुंजन, वेदन केर स्वर मर्मक भेदन मधुपक गुंजन, मधुकर हितकर जेकर सेवन मधुपक गुंजन, मधुपक गुंजन। दोसर कविता एहिमे अछि मधुप एक शब्दांजलि। मैथिली के उद्यान में गुंजित मधुपक राग, औखन गम गम कह रहल संचित मधुप पराग, संचित मधुर पराग, जिलेबियो टटका रुचिर रसगुल्ला के स्वाद, त्रिकुशा में संकल्प दृढ़ तांडव विजय आह्लाद, विजय आह्लाद, सुललित गीतक भास पर, सुललित गीतक भास पर अनुपम नटुआ नाच, घसल अठन्नी में दलित वेदनाक अछि आँच, पद पद राधा विरह में दर्शित अछि पांडित्य, अलंकार ढंकार में सज्जित सब औचित्य, भाव भूमि पुष्पित सुमन गुंजन मधुप अनूप, बीनक सिंजन कर्ण प्रिय बीना कर तद्रूप, काव्य मंच ओ भेल छल धन्य सुनल जे कान, काव्य मंच ओ भेल छल धन्य सुनल जे कान, हृदय तंत्र झंकृत ओकर मधुकर केर अनुमान, हृदय तंत्र झंकृत ओकर मधुकर केर अनुपान, प्रेरक उत्प्रेरक सदा कवि भाषा आ भूमि, काव्य कला कौशल भेटल सकल चरण जे चूमि, आकर्षण कवि मंच केर काव्य श्रवण अभिलाष, स्वर्णाक्षर सहेज ने मैथिली के इतिहास, मधुकर मधुप पावि मिथिला मही गामो कोर्थु धन्य, मधुप पावि मिथिला मही गामो कोर्थु धन्य, धन्या मिथिला मैथिली मधुकर शिष्य अनन्य। अपने के तो मधुप जी, किरण जी, सुमन जी तीनू के संगे समय बितेबाक अवसर प्राप्त भेलै, तऽ मधुप जी आ किरण जी एहि दुनू के अपने कोन रूपे देखै छियनि? हमरा जहियासँ जहिया तक जहियासँ तीनू के देखबाक संग पुरबाक अवसर भेटल। महामित्र के रूप में तीनू के देखल जाय। ओना काव्य सृजन में तीनूक बाट विलग छलै जी। किंतु मैथिली कविताक भंडार भरबा में तीनूक एक उद्देश्य, एक भावभूमि रहल। एक मंच पर जहन तीनू ई कवित्रयी जमा होइ छलखिन तहन ओ मंच सेहो अपनाके धन्य मानै छल आ जतेक सभामे उपस्थित लोक श्रोता से दर्शक। अपनाके कृत्य कृत्य मानै छल। एहि त्रिदेवके दर्शन, मैथिलीक त्रिदेवके दर्शन एकठाम भेल अछि। जी। किरण जी पर मे सेहो कोनो कविता अपने जेना कहलियै? हँ, ओना कालजयी कवित्रयीमे जी किरण जी पर 65टा कविता प्रकाशित अछि। जी। ओकर अतिरिक्त जे किछु छूटल से ओकर अतिरिक्त एकटा कविता है सुना रहल छी। जी। शीर्षक है किरण बनैया क्यों क्यों। जी। किरण बनैया क्यों क्यों क्यों। जी। जननी कोख से जन्म लै छै सब, जननी कोख से जन्म लै छै सब, मनुख बनैया क्यों क्यों। आ नैसर्गिक सबमे आभा अछि, किरण बनैया क्यों क्यों। नैसर्गिक सबमे आभा अछि, किरण बनैया क्यों क्यों। रस श्रृंगार लिखैया सब क्यों, रस श्रृंगार लिखैया सब क्यों, वेदन लिखैया क्यों क्यों। अनाचार अन्याय आ पीड़न शोषण लिखैया क्यों क्यों। अनाचार अन्याय आ पीड़न शोषण लिखैया क्यों क्यों। झालि बजाबै सामंतक सब, झालि बजाबै सामंतक सब। सामंतक सब, कुछ चालि लिखैया क्यों क्यों। आ सब खुशामदी चालि लिखैया, बेबाइल लिखैया क्यों क्यों। क्यों क्यों। सब खुशामदी चालि लिखैया, बेबाइल लिखैया क्यों क्यों। कथा कल्पना गढ़ लिखै छै सब, कथा कल्पना गढ़ लिखै छै सब, यथार्थ लिखैया क्यों क्यों। आ मर्मस्पर्शी अनुभव के व्यंगार्थ लिखैया क्यों क्यों। जी। कविता परंपरा नवयुग के बात लिखैया क्यों क्यों। आ रूढ़ि अंधविश्वासक ऊपर घात लिखैया क्यों क्यों क्यों। क्यों। गौरे गीत के सब गबैत अछि, गौरे गीत के सब गबैत अछि, शोध लिखैया क्यों क्यों। आ ओझरायल के सोझरा सोझरा बोध लिखैया क्यों क्यों। जी। मधुरस पीब के मधुप बनैया, मधुरस पीब के मधुप मधुप बनैया। बनैया, सुमन बनैया क्यों क्यों। पूत मैथिली अग्रदूत बन किरण बनैया क्यों क्यों। किरण बनैया क्यों क्यों। किरण बनैया क्यों। सुमन जी पर एहि तरहक जेना मधुप जी, हम तऽ एखन जेना अपने से गप भऽ रहल छै तऽ एहि तीनूमे मधुप जी पर कहलियै, किरण जी पर कहलियै आ सुमनो जी के प्रति अपने के मनमे ओहने श्रद्धा भाव छै एक रंग। हम तऽ ई निर्णय नहि कऽ पाबि रहल छी जे तीनूमे सँ किनकर अपने सबसँ नजदीक रहियै। सुमन जी के प्रति सेहो कोनो अपन भाव समर्पण जँ होय कविता के। निश्चित। ओना हम प्रारंभिक काव्य गुरु किरण जी के मानल जी। और बाद में कनेक दिनक बाद में हमरा मधुर जी सँ ततेक आशीर्वाद भेटल जे हमर मानस काव्य गुरु मधुप जी बनि गेला। जी। ओना सुमन जी सँ सेहो हमर सब दिन संपर्क रहल, ओहो हमरा मानैत रहला। जहन ओ साहित्य अकादमीक अथी पुरस्कार हाँ, प्रधान भेला जी, अच्छा। तऽ हमरा सेहो सदस्य बनेने रहथि और हमर जे कोनो पुस्तक छपै से सुमन जीक प्रेसमे, तैँ ओ सब पर किछु ने किछु अपन लिख दैत। आशीर्वाद दैत रहलखिन। हुनको प्रति हमर हृदयमे काव्य गुरुक भावना उमड़ल घुमड़ल रहै जे हम कालजयी कवित्रयीमे प्रकट केने छी। जी, एकटा 30 कवि 35टा कवितामे पहिल कविता हम पढ़ै छी ओहिमेका। जी। अनमन सुमने सनक सुमन, अनमन सुमने सुमने सनक सनक सुमन, सुमन सत साहित्य सौरभ संस्कृत संस्कार सतदल। जी। सुमन सत साहित्य सौरभ संस्कृत संस्कार सतदल, संस्कृत शुभ सुक्ति सानल, संस्कृत शुभ सुक्ति सानल, सरस रसक प्रवाह अविकल, सरस रसक प्रवाह अविकल, सुभग संपादक समन्वय, शास्त्र सुजन विचार सम्मत, साधना कर सत्व अंकन, शोध कय कय सुहृत सुहृद जनमत। भाव सात्विक पंडितक मति, भाव सात्विक पंडितक मति, सुगति चिंतन गति विलक्षण, मतिक मंथन पथ निरीक्षण, कर कमल साहित्य दर्पण। दूरदर्शी हृदय स्पर्शी सरस परस विमर्श अनुपम, सत्यम शिवम अरु सुंदरम केर शांति स्वर सौहार्द निरूपम। लोकचित्त आ प्रकृति चित्रक, लोकचित्त आ प्रकृति चित्रक अनुकनक अनुराग वेक्षण, सत विचार ओ सदाचारक सब आखर में समर्पण। सुजन सुजन सौजन्य समादर जन गण शिक्षण, शिष्टाचार आहार विहार सुभग पथ दर्शन, मानस सर मंजुर मराल मुक्ताक संचयन, अलंकार हृदय हृदहार गढ़नि अद्भुत आभूषण, रचना रुचि अनुकूल प्रखर पांडित्य प्रदर्शन, सुस्मित अमित अमित प्रभाव सुकर्म अधर्म समर्थन, गरिमा गौरव गान ज्ञान महिमा सब गुरुजन, जीवन जापन मर्म तंत्र मंत्र उद्बोधन, जननी जनक समूह सपूत, अनुमन सुमने सनक सुमन, अनुमन सुमने सनक सुमन।